सन नरम ठोर, चान सन आहा के चेहरा, फूल सन नरम ठोर, गोरी गाल पे करिया तिल लागे बराबर जो, आए गोरी गाल पे करिया तिल लागे बराबर जो। भैया हम एक भैया शायद मोटरसाइकिल पे पूरा एकदम झूल रहा शायद उनका देख रहा छियन हम। भैया अहाँ लेल एक बेर एतै से हमर नाम के रे मेहंदी हाथ में सजा लिया, हमर नाम के रे मेहंदी हाथ में सजा लिया। हम चाहब दुनू हाथ उठा के हमरा संगे अहाँ सब गेबै, हम नहीं गेबै, हम शुरू करबै और अहाँ सब गेबै। दिल में आवाज नहीं आबै छै भैया, आवाज अयबाक चाही जे अतुका आवाज इंडिया बॉर्डर तक जाए, कम से कम जटही बॉर्डर तक पहुंचिए जाए। जब भोर में हम जाए तो कहे जे हाँ जनकपुर में कार्यक्रम चले, पूरा जोश के साथ। दिल में धड़कन में बसा लिया, दिल में बस लो आहा, धड़कन में बसा लिया। भैया अहाँ सब आगू में छियै, ठंडा छियै ना, नौजवान वाला जोश देखाबियौ। भैया बड़ा लागैया पाठक भैया से बड़ा प्रेम हो गेल अहाँके, हैं बड़ा हिया के हुनका देखै छलियै, ताल देखै छलियै की। भैया के लेल कहब छै, खुशबू गम के तन से मन कर सटल रही, खुशबू गम के तन से मन कर सटल रही, आँख में काजर बन के दिल कर सजल रही, आँख में काजर बन के दिल कर सजल रही। स्वर्ग के परी अही अप्सरा, स्वर्ग के परी अही अप्सरा। भैया अंतिम बेर माहौल बना के हमरा संगे भाई, दिल में बस लो धड़कन में बसा लिया। भैया भैया अहाँ सबके कन्या शपथ दऽ के भेजने की इम्हरका आदमी एते माहौल बनेने छथिन, अहाँ सब पूरा चुपचाप छियै। छठ के दिन बसिया भात खा के नहीं ने लिए यौ, ताजा ताजी खा के लिए तो पूरा जोश देखाबियौ एक बेर पूरा भैया चारों तरफ से। दिल में बस लो धड़कन में बसा लिया, दिल में बस लो धड़कन में बसा लिया, दिल में बस लो धड़कन में बसा लिया, दिल में बस लो आहा धड़कन में बसा लिया। हेतै भैया हेतै, अहाँ सब जे मोड़ चाहबै से हेतै, जते मोड़ हेतै ओ पकड़ि के आनबै मोड़ के। एकटा केशव भाई और भऽ जाए, ओहिके बाद हम सब कलाकार सब और कलाकार एहिठाम छथि। कहै जे मिथिला नाट्य कलाकार के तमाम वो हस्ती अपने लोगन के बीच में आबऽ के बाकी छथि, दर्जनों कलाकार, तैं दुआरे केशव झा रॉक एक बेर फेर सब आउ कोनो बिना विलम्ब केने। भैया अहाँ सबके तऽ जोश छेबे करे, लेकिन देखियौ किछु बाबा सब छथिन हमर, हुनको में जोश देख के हमरा कनी एकटा ख्याल आबि रहल यऽ जे अपने सबके बीच साझा करऽ चाहब। जे नौजवान में जोश तो ठीक है, नौजवान के जोश सही है, लेकिन बाबा के देखियो एकदम लागे छे पोल के खसा देथिन हिला के, तते जोश है बाबा में। एहि दुआरे एहन एहन बाबा के एकटा बात है कि केहन जमाना एले अब बाबा दीवाना भेले, केहन जमाना एले बाबा दीवाना भेले, केहन जमाना एले बाबा दीवाना भेले। और की करै छथिन बाबा सब आ खोजे छे थिएटर मोटर गाड़ी में, कथी खोजे छे यौ आ कनिया तकै छे बुढ़ारी में, कनिया तकै छे बुढ़ारी में। केहन जमाना एले बाबा दीवाना भेले, केहन जमाना एले बाबा दीवाना भेले, खोजे छे थिएटर मोटर गाड़ी में। अहाँ सब बूढ़ नहीं ने छियै, महसूस होइए ने जवान छी अहाँ सब, अहाँ जवान साथी के लेल केहन जमाना एले छोड़ा दीवाना भेले, केहन जमाना एले छोड़ा दीवाना भेले, खोजे छे थिएटर मोटर गाड़ी में। भैया दुनू हाथ खड़ा के आशीर्वाद के लेल आ कनिया तकै छे बुढ़ारी में, कनिया तकै छे बुढ़ारी में, कनिया तकै छे बुढ़ारी में। भैया मस्ती के साथ दिया दिया भैया। भैया और की करै छथिन बाबा, हमर बाबा देख रहल छथिन पूरा वीडियो कैमरा के सामने। ऐश्वर्या के फोटो राखो तकिया तर सुतै छै, ऐश्वर्या के फोटो राखो तकिया तर सुतै छै, असगर बुढ़िया कनते कनते कहुना दिन कटै छै। ऐश्वर्या के फोटो राखो तकिया तर सुतै छै, ऐश्वर्या के फोटो राखो तकिया तर सुतै छै। और की करै छै बुढ़वा ते ऐश्वर्या रहे, हम आबि गेलियै आलिया भट्ट कैटरीना कैफ, लेकिन बाबा एखन तक ऐश्वर्ये रह के थे नहीं छै। अभिषेक बच्चन छोड़ता नहीं बाबा। अब बुढ़िया सबके की हाल रहे छै, घर में अकेली बेचारा सुतल रहे छै बेचारी, लेकिन बाबा की करे छै आ सबके मारे छै मुक्का के बारी में, अन्हरिया रात में बाबा सब करे छै आ कनिया तकै छै बुढ़ारी में, कनिया तकै छै बुढ़ारी में, कनिया तकै छै बुढ़ारी में। भैया भैया देखबै हर गाम में चौक चौराहा रहे छै ने, ओतऽ नौजवान कमे रहत, बूढ़ा सब बेसी बैसल रहत। आ जखने सुंदर सुंदर कनिया सब घोघ वाली जाइत रहथिन तऽ पूरा ताकैत रहै छथिन, छै ने बात सही। चौक चौराहा बैसल बूढ़ा गुलछरा उड़ाबै, चौक चौराहा बैसल बूढ़ा गुलछरा उड़ाबै, एक के सुंदर नव कनिया के सीटी बजाबै। चौक चौराहा बैसल बूढ़ा गुलछरा उड़ाबै, चौक चौराहा बैसल बूढ़ा गुलछरा उड़ाबै, देख के सुंदर नव कनिया के सीटी खूब बजाबै। की भैया अहाँ सबके सहयोग नहीं भेटतै? एक बेर दुनू हाथ उठा के मस्ती के साथ आ केहन मौका छै देखू बुढ़ारी में, कनिया तकै छै बुढ़ारी में, कनिया तकै छै बुढ़ारी में। केहन जमाना एलै बाबा दीवाना भेलै, केहन जमाना एलै छोड़ा दीवाना भेलै, हो जाइ छै थिएटर मोटर गाड़ी में, कनिया तकै छै बुढ़ारी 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 में। और अंतिम में अहाँके कहीं से पहिने दू शब्द चाहब जे हमर आभास भैया छथिन हुनका लेल मात्र दू शब्द हम कह चाहब। केशव भैया मात्र आभासे भैया नहीं, सुनील भैया सेहो छथि जे छथिन भैया के इच्छा छनि तऽ हम बस दू शब्द कह चाहै छी। कार्यक्रम तऽ हेबे करतै सबके। जेठ भाई समान छथि, दोस्त छथि हमर। बातचीत एक बेर फेसबुक के माध्यम में हिनका से भेल छल, लेकिन आइ सामने छथि, एहि दुआरे कहऽ चाहबै। अपन दोस्ती के चर्चा हेतै जनकपुर धाम में। जते और हमर साथी सब छी हुनका सेहो कहऽ चाहब, अपन दोस्ती के चर्चा हेतै गाम गाम में, जिंदगी जियब दुनू एके परान में, जिंदगी जियब दुनू एके परान में। अपन दोस्ती के चर्चा हेतै गाम गाम में, अपन दोस्ती के चर्चा हेतै गाम गाम में, जिंदगी जियब दुनू एके परान में, जिंदगी जियब दुनू एके परान में। धन्यवाद, बहुत बहुत अपने सबके बहुत बहुत धन्यवाद भाई केशव रॉक जी के। हम अबै छी बाध बन से रौदक जरल मरल, आ सज धज के घर में कनिया रहे पलंग पर पड़ल। हम अबै छी बाध बन से रौदक जरल मरल, सज धज के घर में कनिया रहे पलंग पर पड़ल। खिल्ली पर खिली द पानक देखबा हमरा लिल्ला, जर्दा फाक।